करू ना तऽ कथी करू लोक सब कहै छै घुमक्करी बुढ़िया तऽ हम कथी करू लोक के जान बन बन जाओ गोदारी पार जाओ एना एना मौगी सुन के गोर जाता जाओ कहते घुमक्करी बुढ़िया घूम फिर ऐश कर मौज कर तोरा कोन काम हो गेल निर्लज्जी बेलज्जी सब लोक सब हमरा केहन बता माये कतऽ जाइ छी खैली कि नहि ए खैली चाहे नहीं खैली तोरा कोन काम हो गेल निर्लज्जी कहै छै मछली के बजा तब मछली बचबे न कर तीसी चन चन करे अब कहाँ दुनी कतऽ जाइ छी खैली के नहीं खैली तो हमरा लग परस नहि रहै छै आम भात गे माय गे धर जो आई माय कनका बजा के देले त हाथ गारि पड़ देले झूठा फूसा के कैला बजेले हमरा आय बजावे के पैसा दै छियौ से तू बजेबे मंगनी में माय ये टोला पड़ोसा के छी बड़ बुजुर्ग पूछ लेलिए खैलिए कि नहीं त एना अहाँ जे चमकै से नीक बुझाइ हबा अच्छा नहीं निक भेल 500 रुपया लाता जाइ छी हम होटल में मांस भात खाए लात पहिने ला ना होटल में खाए ला के देत रुपया जाओ ना अपना घर में खाएब तब रोग तऽ हेबे ने करू बुढ़िया के दऽ देबै पाइ खैतै पीतै आ पूछऽ वाला के छै तो आ पूछै छै माय खैली कि नहि खैली ई बड्ड पूछन में लागल हो तोरा करे तो देले माइये गोर लगै छी अहाँके जाओ आब नहि टोकब गलती से मिस्टेक हाँ नहि पूछो don't talk don't talk okay, कहि दै ओके, छियै ओके, ओके, हाँ फाइन। पक्के पक्के ओके बाप रे भाई बुढ़िया जे हो पूरा गांव के हिला के रखने रही पूछ देलिए खैली कि नहीं खैली देह में आगि लागि गेलै ई बुढ़िया मर जे जाओ तऽ हमरा बड़ खुशी मिलतै झूठे फूसे के सबके लुलु थुतु कने रही कबला न के अपने है के बुढ़िया बूढ़ भऽ गेलै आ सीना टांग के चुती हम बोलू अथी छी बलू हमरा सबके कहतै संस्कारे नहीं छो तो तोरा माथा पर बलू साड़िए नहीं रहै छो संस्कार ही नहीं तऽ संस्कार नहीं ही बलू हमरा सबके पेट पर जरा जे सटल रह तऽ फट दबर कहि देतै खैने नहीं छे घर में जूरी नहीं हा से एना सटकल छे आ ओकरा पूछि देलिए खैलिए माये तऽ देह में आगि लागि गेलै बुढ़िया के करी क्या बुढ़िया के। नहीं बनले खाना नहीं बनते है 5-10 मिनट आरो बैठू ने। 5-10 मिनट आरो बैठे पड़ता है। अच्छा, कोई बात नहीं, बनाओ बनाओ बनाओ। अहाँ एतऽ केना बैठ गेल? जाउ ने बिछौना पर बैठब। अरे, ओतेक तान कर किया बजै छी? मम्मी कहने रसे रसे बाजै दुआरे। देखी बा माय कहने हा बाहरा के आदमी जरा कमे तान के बाजत आ अहाँ जे हमरा जरा कमे तान तान के बजबै अहुनो हमर कान बहिर, हम सुनबो नहि करब। ताहि दुआरे कहली हमरा पीछ उठा के बाजू तनी प्रेम से। यौ, अहाँ जेबी अइले से नहि होतै दिमाग खराब करब, खाना बनाबऽ दियौ ने। हाँ, कोना कहूँ अहाँके हम सभक सामने लगते न असगर मन आब गाम में, आब गाम में ताक ताक अहाँके विभोर हम भेलहुँ। केकरा से कहियै कि अहाँ की केलहुँ, अहाँ की केलहुँ? आ जरा देलियौ, केना जरा देलियौ? यौ, अहीं के गाना सुनऽ में तऽ भुजिया जरि गेलियै। कैला एते ध्यान दऽ दै छी हमरा तरफ से जरि गेलै हैं? एतऽ से उठि के चलि जाना तऽ हम पका देबै। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। हमरा बाबू के दिक्कत होई, हम सीतल हम जाइ छै। कतऽ चलि गेल, केन गेल के ओकर खसा बता रौदा में कतऽ एको बोकने छियै। केन गेल? बड़का पापा रहतै तऽ ओकर मसोड़ के राखि जेतै। हम एतऽ रौदा में रखने छी, एकरा भेटती ना तऽ पटकि देती। देखिया तऽ पापा हौ, कतऽ चलि गेली? किया नहि गेली गे? गे दया गे, दादा, हमर बड़का पापा के देखली, एकरा पापा के? ए, एकरा पापा के, तोरा बड़का पापा के हम ठीका जोतै छियै। आगे निर्लज्जी, आगे बेलज्जी, तू टकले के लगे जतरा पर। गे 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 गे, अपन हाथ सम्हार के रखे। पुई देली तऽ कथी भऽ गेलो? बड़का पहाड़ उठेलो। जे हमर हाथ नहीं सम्हरै छै, तू एहि हाथ के कट करबी गे? कथी करबी, बोल। केना हमरा मार लिया ए बुढ़िया के? हम तोरा छिना में एके मुका मार ली हुआ। तोरा हम चार मुक्का मारबो, तू की करबे? बाप मतारी नाना नानी सबके बजा के मारबो जो। बाप के हम जाइ छी खोज ही एकरा पापा के, कतौ जाइ दारू पी के अंगरा गेल होती कतौ। तो जो ना ओंघरा गेल तो हमरा केला पूछबे गे? जइबे करै छी कि हमरा केला पूछबे नहीं? तोरा से पूछ के हम बेकार कैली एकरा बाप के। कैला धन बेकार कैले ह? हमरा से पूछे वाला कोई चीर देबो, हमरा जाने नहीं छी, हमर जबान कहियब मौगी सुन के हम छोड़बे न करै छी अपना धिया पुता के छोड़बे न करै छी आ तोरा धिया पुता जानबौ बुढ़िया मौगी के हम नहीं छोड़ै छी जुआनकी के नहीं छोड़ै छी आ हमरा ल चप्पले खुल जाए सात टांग में से। समस्या एकटा ये करे नहीं तो हमरा कोनो समस्या नहीं हुई। वाह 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 वाह। के हो करिया कत चल गेल तोरा तक तक हम थई गेलियै ते रौदा में लगता माय। तू कैला हमरा ताकत चलेगा हम उड़ेर गेल चले हैं। हो तोर बेटा कहानी रहला त हम तोरा खोजे गेल रहलियो। तू कैला खोजबे काम बेटा करे बेटा या हो कहीं तक कहते देखते मुंह कच्चा लाल भ गेल या बाबू कह जा पानी दियो हो के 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 कौन है? हम गिर पा हां बच्चा। अरे ए बच्चा के तू रौदा पे केला लगे घूम के रौदा में लगी ना बेटा क्या हम उनका ले हमरे मारी छ। तू रौदा में केला लगे ना रौदा में लगे लगे हौ तोरे खोज आइ लेलियो घरे नहीं हो काकी आ बड कोनी रहलै या भूख खिए भूख रह लागल नहीं त हम खिया देलियै। अरे बेटा के लगे बेटा होटल में चौरी होटल में खाई बला ई कि भात खियैले घरे। चाचा कि हम होटल से खा के आयल छी ना हम बेटो होटल खाए। तू त भट्ठी में से आयल छ होटल में से कतऽ आयल छी मां जा करे जो लाबा एकरा लाबा करे हम बेटा हम जाइ छी। हम गिरबा ना त हम काकी के कह जाइ छ देखियो तू। हम जाइ छियै कहे हम बेटा हम चुप करे सर हम बेटा हम शुरू के कर कर दिए कल तो चल देबे हम सब हम बेटा दर्द बेटा पकड़ दे बाबू एना के पकड़ा पकड़ा। हाँ चल बेटा सर हमर बेटा हम दुनिया के जीत लेबै कह बेटा पीबो कर बेटा शान से जीत बेटा तू टेंशन नहीं ले एक पाई नहीं। भऽ गेलै कारी नहीं होय के चाही लाले रह दियो। मम्मी देखो त भेलै। हां भेलै भेलै धर धर। ई सैता के चाही नहीं भात। ए कते तोरा हम सिखैयो किताब ल के बैठे पड़तै लिख के सिखैयो एक एक चीज। मम्मी ओते नहीं पिताऊ ना घर पर न धरा गेल। धर पर नहीं धर पर नहीं धर पर या तो हम अपने छी तो नहीं देखे जा मुंह कते बजै छै। ठीक है मम्मी हम सही दै छी एने क आ एकटा बात आरो कोई आइलो छलो घर में? नहीं मम्मी कोई नहीं आइले या। कोई नहीं आइल छलो ना? नहीं मम्मी। हाँ कोई गोरा हमरा दिया कहतो कुछो तो बेगेटी नहीं समझिया। हेती मम्मी कैला कि एहि टोला के मौगी सब हमरा किचकिचाबैया कैला ई बिजक्कर है बिजक्कर है बजै छी बड नहीं ओहि लागी। ठीक है मम्मी हम दोसर के बात केला सुनबै अहाँ के सुनते हमरा लागी बहुते नीक। के न हम केहन छी सारा केला मम्मी एना बाजऽ लगलियै हम कहाँ कुछो कहलियै। तू कैला कहलियै केहनो छी तऽ बड़ बढ़िआँ केहन छी जवाब दे। मम्मी हम कहाँ कुछो कहलियै हम कहलियै इहे कतऽ कहलियै से बड़ बढ़िआँ छी। हाँ ये जवान रह के चाही। चटनी नहीं भेलिया? नहीं बनैलियै। तोरा हाथे नहीं देलो भगवान। आरो कुछ लेब? पानी लेब जल्दी फुर्ती से। हम जे कहब हमर पुतोह नहीं करत ओकर बाप करतै ओकर महतारी करतै। देखो सार कतौ नहीं नीक लगैया कतऽ जाउ नहीं जाउ जेना बुझाइ पूरा दुनिया के आदमी सब मरि गेली सोहेबे नहीं करैया हमरा। हाँ सबसे निमन आइडिया जाइ छी डमरू भैया के बहू लग नया नया बियाह केने है चुस्की लिया में बड़ मजा लगते के बरस ओ जरा झम के बरस मेरे मेरे के कते छिछियाइ छो ते रौदा में आइ कोनो काम धंधा नहीं ह। छिछियाइ छियै बौआइ छियै की काम से जाइ छी हम? एकर फुट्टा कोन काम होते रौदा में? गे छमकी देख बेसी हमरा ला छमक नहीं ने तन एके थप्पड़ में मुंह कुपा क देबौ। नहीं त तू जिम्मेदार रह घुमबी काम नहीं घरे। त कथी गे जिम्मेदार लेखा नहीं घुमू गाय आय नहीं घुमू तू के होय छै आय? भैंसी सब के सानी बोलतै। तो हम माय छै गाय माय छै माय तऽ बोलबे। के बीमारी जी का सुतल हो। माय बोली हमरा ला जे तू एते भटा भटा का छै जो चुपचाप। आ काम नहीं करबो तऽ सीधा ढेंगियाबऽ लगबो, ढेंग सीधा सीधा गुड़काबऽ लगती। जाना कतऽ जाके रौदा में बौआइ छ अते रौदा में। आ देख ले पीत बर्दाश्त कर लेलू बड़ी देर तक चल जो 3 नहीं गिनत से करै पहले छियै, नजर के नहीं सामने में करै से हट जो 1 2 3। कते खच्चर भऽ गेलै, कते खच्चर भऽ गेलै। हमरे बहिन हमरे गरिया दे आ केकरो कहाँ छोड़ी से सबके तऽ गरिया दे। देखी एनी ओनी करै तऽ। ये भागलपुर वाली, भागलपुर वाली घर में छी कि भाग गेली ये? ये निकलू ना। हाँ दीदी कहू ना। खाली घर में घुसियाल रहे छे। दीदी कनिया बहुरिया हम कतऽ जाइए घूमऽ ला? साल से बेसी भऽ गेलै कनिया था तू अभी तक। मम्मी हमरा कहीं नहीं निकल कतौ, ओहि दुआरे हम नहीं निकलै छी दीदी। हम सब कोनो सास तोरा बास नहीं करिया से हुकुम कर झुकमान बनै छियै। दीदी केना बजै छी अहाँ, सास के बात नहीं करू तऽ? सास के बात क्या करिया, हमर सास ने 4 गो गरियाबे तऽ हम 10 गो गरियाबे छका जवाब दै छी उल्टा। दीदी अहाँ सब होबी उल्टोबी तऽ अपना सास ले, हम अपना सास ले मुँह नहीं चलबी छी। है कनिया ओते भला आदमी नहीं बना बुझलह, भलाई के दुनिया नहीं ओते भलाई नहीं सोच बुझलह। 2 गो गाय पढ़ो सास ने तो तू 4 गो गाय पर उल्टा के पढ़, लेकिन केकरो सह नहीं बुझलह। चल जाओ ओनाके भी हमर सास कहने है कि मौगी आर के नहीं आबऽ दिएला घर। बाप रे बाप तोरा हम को खा लेलियो गा तो जाय आई कहै छ तोरा हम खा लेलियो गा से ला जाय छियो। तब कथी कहू, हमर सास कहने नहीं आबऽ दिएला तऽ हम कथी कहू, आबऽ देऊ। देख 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 रुक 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 हाय हाय रुक। एनिया ए गो गो गो। अच्छा अच्छा गोर लगै छै। ओए, हम दिल्ली पंजाब से अयलियै तऽ तू गोर लगै छै? गे कैला ओना जर ले बोली बोले छै भाई, गोर नहीं लागे छै तऽ कहै छै संस्कार नहीं है, आ गोर लागले छै तऽ कहै छै बोलू हम दिल्ली पंजाब से आयल छी। हमरा बात में नहीं उलझो, हमरा घर में तू की करऽ जाइ छै? गे काकी तोरा पुतोह के नहीं छौ देखने, जाइ छी देख। कोनो जरूरी नहीं तोरा देखऽ के, तोर दाय देखने आउ, तोर मतार देखने आउ, पूरा समाज देख ले, तो कथी करबी देख के ओकरा मुखरा धऽ देबी। पूरा समाज देख लेने है? हाँ। एगो हमें छी छूटल। तो तो नहीं देख, तोरा नहीं देख देबो। है हम भौजी होत, भौजी से जनी बतियाबै तऽ कथी कहते हमर गांव के देवरे सब मरि गेल है। हाँ तऽ जो कहते धिया पुता नहीं अबिय वही से हम जाय दै छियौ, आ बेसी देख ले कहि दै छियौ। हाँ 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 ही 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 ठीक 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 नहीं करिए। नहीं बड़ी प्यार से बतियाबै स्थिर से। आ नहीं तऽ लोल सिए अबैया, लोल बंद कर देबो, बजबे नहीं करबे। हम अबै छी मिल में से आटा ले ले। जा, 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 जा। आ जाइ छी हम तुरंत अबै छी, जा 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 करै छै। केना सुतलै यौ यौ, एना कहू आदमी सुतलै या यौ उठू ना, बिछान पर जाउ ना, भुइए पर सुतल छी। इतना उठबे त एकरा कोनो फरक भौजी लमकी भौजी के है? केना रहै छी अहाँ, गेट पकड़ने से गिराइयो देली। भैया सुतल है? हाँ सुतल है। जा बैठू। गेट कहाँ लगा देलियै तऽ? बैठू ना पहिने। करिए करिए पेने छियै। नहीं पहने के चाही जे। कारी दिवस लागि गेलै घर में। है ओनाहिते पहन लेली गो नहेली बता। भौजी लेकिन जे कहियो अहाँ लेकिन ऐश्वर्या लगै छी। झूठो के तारीफ नहीं करू हमरा, अहाँ बड़ैया लगै छी। आरो भाई अहाँ केना बुझि गेली कि हम बड़ैया लगै छियै? अहाँ बजबे करै छी तेहने तऽ बड़ैया नहीं कहब। हे बड़ैया लेखा बजै छियै तऽ कथी? तऽ स्मार्ट लेखा केना के बजतै? यौ अहाँ कथी करै आयल छियै जे से पहिने कहू तऽ। नहीं कुछ अहाँ के देखे। हमरा देख नहीं देखने छली कहियो जे? देखने छली पहिने तो कि, लेकिन हमरा देखा के बेसी मन करै छला तऽ चलि एली हाजरी बनबे। ये बुआ ये कोनो जरूरी नहीं है, जाओ अहाँ अपना घरे कोनो काम धंधा करब। कोनो काम नहीं हमरा, कोनो काम नहीं हमरा। घर में जे एगो दूगो काम हो रही है, एगो बहिनी हमर एक बेटा उहे सब काम संभाल ले। दरसो एकरा घरे केना चलि एली हम? की माय के के ई छौड़ा? ए ई कनिया मौगी ओही ने कसले हमरा नहीं आबऽ लागी, जाओ हमरा घरे से। ये कनिया दर लप्पा फुसी करऽ लागी। जगे जो जो रुक रुक। रोहन के छलिया? कहाँ कोई है? के दुनाइल गा हुल दबर भाई गेल गा। ए तो होती कोई आबि के हुलकी मार के चलि गेल। कैला एते हुलकी मारा अभी है? मौगी जना हमरा बुझाइल ग। हमर बुढ़िया कहना है केकरो नहीं आवेला हमरा घर अंगना आ तो ये हुल हुल करी ही मौगी सब आवेला। ए अहाँ के देखो अभी तुरंत भौजी, अहाँ बड़ सुंदर छी ने। मुंह कैला झोपै छी। बकरी वाली सब हमरे मुंह में गुला दैया, तेना बाप के जिम्मेदारी रहे। ए my छिया। हां ए कतऽ गेल छलिया? गेल छलियै घूमऽ खेत में, मूंग चरा देलक। कनिका स्थिर से बोलू ना, डर लगे अहाँ देख के हमरा। डर नहीं लगतो, बकरी हरान कर देलक। सुनू ना कहै छी, आइए my अहाँ घरे कहै छी केकरो नहि जाय लागिए। हां तऽ एगो छौड़ा छलो बैठल अहाँ घरे दुहार पर, अहाँके कनियो छलो बैठल। हां कौन छौड़ा है? ओ तऽ तेजी में नहीं बाजू माय, ए सुनू ना कहै छी कथी कहै छी से। है कान सुने चाहे मुंह बजा जाय छी तैसे की। अच्छा नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। आइए my पुतहु के छौड़ा आर जरे बात कर लागे हमरा सबके अंगना घर छी बंद करवा दे ने। कहू तऽ सेहे बात है। सेहे बात my कहि हो, सेहे बात है। से बात है। कहि तोड़ दे बुढ़िया टांग कल्ला तोड़ देबाउ। कहि भई खाओ की बुढ़िया गई नीक बात कहलु, हमरा मार देलक माय के टांग तोड़ देलक, भलाई के दुनिया नहीं हो बाउ। अही के लागे कहलिए बुझलिए ने, जाओ ने घर, एगो छोरा बैठल अपना टोल के छोरा बैठल घर से हमरा बात चिल्लाओ ने बुझलिए ने, चुप नहीं कराओ, जाओ पर अपना घर पुतहु के हट बुझलिए ने, छोरा और देले गप करे ससुर के गप करे बस ये। तो जो ना अभी से सट सट के हमरा में कैला सटे छै बात नहीं जाचे। ये my सासु के कहले जइयो ना, एगो अपना के छोरा टोल में नहीं हबा उला फला रचुंगा उहे छोरा देले ना के सट के छल बैठल ना के बतिया छल ग। हां दिमाग के भर में आबै छै बाबा के नी। ये my गे my गे कह बक ओइ जाचे। ये जाओ रे, तोहर दिमाग खराब भ हे चिकन गा कोइ से भर दे लगे बा, जाओ घरे देखबे कनका हवा कि नहीं हवा से। बात तो बात कि फकियाओ टांग टूट जाताओ झुलते जाबे। ई हमरा सिखाबै अबै। एक तो हमर कनिया बिगड़ल न है, अब ओकरा मन में की चलै छै, की खिचड़ी पकै छै, आ खिचड़ी पकतै सब खिचड़ी बहरा निकाल के ओकरा नहिरा पटाबी आ टांग नहीं तोड़ देली फेर की जाइ छियै। हौ चला ना कथी मौगी सब जरा बतियाइ छ सट सट का सटल छी गाय न सटल छी। देखो ना छौना देखो नै मौगी के छौना न सटल हा। आ देख ले छौरी चल जो चुपचाप कहै छु नै अबै छी 10 मिनट जो। 10 मिनट कैला अखनी चला। देख ले छमकी चुपचाप चल जो अइला से न तन एके ईयर मारबौ सीधे नेर हक देबी। मारबो त केना मारबो त मारबो ना। एक्शन। तोरा नी नेर हगा देने ने एके नेर में नेर हगा दे, तोरा ना एके नेर में नेर हगा देबो हम। ये भई आइला बहिन भ के बोलाब जाऊ ना कोनो काम धंधा क देबै। ए भौजी कोनो काम नहीं है ई बिना मतलब के अभी बजावला। सोनी के लगै छी सोनी ये घंटा से ई बधाई के लगत यार। तो जो 10 मिनट में आबै छी कहै छी एते देर छका सुनाइ नहीं क्या? आ नहीं अइबी त माय के जाकर झुलैया लखब तोरा देखियो। ओह ने धिया पुता है ना कनी हमर बहिन बदमाश है, अहाँ टेंशन नहीं करू बतियाओ। अब फल ले ले। थाम रे कहिबा काकी कहिबा तखनी से तो भात खाइ चले भात खाइ चले। हां मतारी ना हो कहने भंसा से हमरा पुतौला बैठ के गप से रखा तोरा पहिने न कह देलियो, पहिने न कह देलियो। त कहाँ कुछो कहलो त पुतौ के पूछे त तुमरा पुतौ के। हां कथि कह चलो छोरा। मम्मी कहाँ कुछो कहल के नहीं कुछो कहल के हमरा ये एते देर से कुछो नहीं कहल कह, कुछो नहीं कहल कह। भौजी भौजी काल मिल काल मिल काल मिल छी बात तो टांग तोड़ देते बुझा एक रही आई। तोरे कहले चलियो केकरो नहीं बात उछाला का है कौन छाला के हमर बेटा घर में सुतल है। घर में सुतल है। मार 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 माछ के मार माछ के मार। कथी मार कथी माछ मार? हां कैला तू हमरा मार देले बुढ़िया माछ मारे चले रे करही बा तो माछ मारे छे आ बहु के लाइन मारे छौ छौरा तो ये माछ मार। हां बहु के कहलो ध्यान रखला कतक नहीं निकलला कोई आते जाते देखला देखला तो गए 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 रुकना रुकना गए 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 के लाई मांगे चलाय रे कर फट्टा लाइन नहीं मांगे छले लाइन मारे छलवा लाइन लाइन मारे चले। हां तोरा देश विदेश नहीं जाय दै छियौ कैला? घर में रहेला, बहू के देखभाल करेला। पंजाब कैला नहीं जाय दै छियौ? घर में रहेला आ बहू के जातला। आ बाबा बाबा नहीं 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 देखभाल ला। तब तो तू माछ कैला मारै छै? कते माछ हो, कते माछ हो? मैं जे हमरा सपना याद आइया, कहियो बैंक के जॉब मैनेजर बनि जाइ छी, कहियो जे चिल गड़ी उड़बऽ लगै छियै, आ कहियो पोखरी में हेला मारऽ लगैत रहै छी। खाली सपने सपने अबैया हमरा। करफुट्टा, तोरा कय घंटा कहै छी सुता? 12 घंटा सुतला। 12 घंटा कहने रहियो कि 12 घंटा के आधा आधा? ए 12 के आधा आधा कतन क्या? आई आधा कतन क्या? आधा आधा ने 6 घंटा। 6 घंटा? हाँ। सुता आ गेल हमरा, यहाँ नींद चलू बाते छोड़ दही। बड़ नीक लगै छलै, ठंडा लगै छलै नीचा। एक सटका में आगा आ जतौ त। आय। उठ, बहुत जना गेल मन ओकरा। आय। रुक जाइ छै मना। एके सटका में ने सबके डाँड़ तोड़ तोड़ देलियो त हमर नाव जनकपुर वाली नहीं। ओने छोड़ देबो, डाँट फटकार के नहीं रखबो त सबके सब बिगड़ जाए। हमरा अंगना में केकरो मन होती त चलि आयत, हमर सुंदर पुतहु आबा। ई कहलकै जे